एक्शन। चल गे चल ना, कथी ला मुँह फुलेने छै? आँय बुझियौ, तोरा हम काजू किशमिश छोहरा खिएबौ, काजू किशमिश छोहरा। कतनो तोरा खिया पिया दै छियौ का, आ तोरा जे चालि नहि सुधरै हौ का ना, दे दे तोरा मोटाइ हौ का। हैं बुझियौ, चल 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 चल। ओ ढोरबा काका। के था रे? हाँ, मंगरवा, हैप्पी होली काका। खुश रह, खुश रह, खुश रह। गोर लगै छी। Happy Holi. Happy Holi, happy Holi. और सब ठीक छ? हाँ, और सब ठीक है का। काका, हमरो आशीर्वाद तोरा दो ना। सबके खुशी आनंदी हौ ना? हाँ। हाँ काका, खुशी आनंदी तो है। हैप्पी होली, हैप्पी होली। हाँ। और सब बढ़िया? खुशी आनंदी से होली खेलिया, हाँ। ओहिमे मार पीट नहीं करिया। हाँ, न न। नहीं काका, उ लड़ाई सब नहीं। झगड़ा हम सब करबे नहीं करबै। हाँ। किया करबै? कहलिया, एगो बात लऽ के आयल छलिया तोरा लग। कोन बात, कोन बात रे? कहलिया, सुनलियन खस्सी तू बेच रहल छा, खस्सी बेचे छा की? रे, खस्सी तऽ बेचला रखने रहियै, लेकिन एहि बेर बुझी जे होली में पटबे नहीं केलै दाम बढ़िया अरे जकाँ। दाम के के पूछे, बतावा कते है? आ एकर रेट? ताहि दुआरे जे एहि बेर आब नहीं बेचबै का, बुझलही? ए कक्का, हमरा के देखा खाय के मन है खस्सी, ताहि दुआरे कहै छै के मोल मलाव करा। अरे तो कते में होली में दऽ रहल बेचे छै? है दुआरे रखने रहियै, हाँ। लेकिन बढ़िया गाहक नहीं, तें दुआरे हम नहीं बेचले का। अब एकरा मंगरुआ। अगला साल बेचबै होली में। आ ए, मंगरुआ। तऽ हमसब भुखले रहि जेबै ई बार। रे मंगरुआ, हाँ। तो साफ साफ पूछ रहे, कते रुपया लेबहक से कहक ना। हाँ। एकर? हाँ। एकर तऽ 5000 रुपया दाम रखने छियै। पाँच पाँच हजार? हजार? 5000 के है? बाप की आलुआ, हाँ? 5000 होली के में है। 700 के किलो बिका है खस्सी के। हाँ, तब तो वजनो कते है? सात सौ कते के हो जा? वजन? हाँ? वजन तऽ आब जे एकर कम भऽ गेलै हन, कियाकि आर जे दूगो रहै लम्बा, तैसे वजन ज्यादा भऽ गेल रहै। बाप की आलुआ। तऽ दुनू के चिरबा देलियै तऽ वजन घटि गेलै। सौ सौ घटि गेलै ग्राम तऽ पाइयो भेलै। ने घटि पाइयो गेलै। घटि गेलै, घटि गेलै। ओह, ए गनगुआर के एकटा टांगे टूटि जाइ है तऽ गनगुआर नहि चलै है रास्ता पर। आँय? चले तो तो है। 5000 में मिला जुला के बोलो ना, मिला-जुला ठीक के। ठाक से बोलो ना। आर के नहि चिरैतियै तऽ मांस महकि जैतै, हाँ। ताहि दुआरे चिरा देलियै ना। कते ठीक ठाक से कए बोलो बेर ना। तऽ बुझियौ कि खस्सी हमरे बोकिया देलक रहे, जा जा। ताहि दुआरे हरामी चढ़ि कऽ गेला दै छलै। छलै। सही रेट लगाबो। चढ़ि गेल सही छलै। सही रेट लगा दे। हाँ। हाँ। बौआ, 5000 रुपया से एक निया कम नहीं देबो। देखा काका, मोल मलाव नहीं करबा, हम सब कोनो दोसर गोरा छिया नहीं। किया नहीं? हाँ। हम सब अपन आदमी छिया। गांव घर के। पाँचे 2500 रुपया हम सब दै छिया आ खस्सी दऽ दे। कहल के किनु सेहा पर ई बड़ चतरी है क। आँय? 2500 रुपया में खस्सी खाइ है तऽ क। 2500 तऽ बहुते कहि या देलकै। कम से कम एकर मांस जे है 7-8 किलो होतै, अरे सात 10 आठ किलो भऽ सकै भेलै। है। अरे दे देबा, होली में तऽ नाम लेबा ना भाई। हाँ, दऽ दह ना। जोड़वा काका, ये अथी ए तऽ है। मांस जे 8 किलो होतै आ पचौनी एकर फ्रीए होतै। अरे बुझलियै की अथी नहि बुझलियै? 800 रुपया गोरी देला। भेलै, सीरा भेलै, सब मिला कऽ। अरे तऽ कहाँ हो, सात सते उनचासे सौ रुपया तऽ होइ है। बौआ हे, हमरा बुढ़बा के नहीं बुझिया, एहि बेर नहीं बिकतै तऽ नहीं बिकतै, लेकिन हम अगला साल जे है 10,000 रुपया लऽ कऽ छोड़बै। बाप की जा, जा, आलुआ, जा, 10,000 अरे रुपया। 5 किलो से ज्यादा वजनो नहीं है एकर। उहे ना। 5 किलो है। अरे तू खस्सी देबा कि नहीं देबा? हम नहीं देबो तोरा सबके। 2500 में है नहीं देबा खस्सी? अस्सी गो से खस्सी के हम पोसली हन। अगला साल जाके गायब आँय? कऽ देतै। आ सस्ता में तोरा खस्सी दऽ दियौ रे। उ सब बात नहीं सस्ता देबा? में। अच्छा, सुनो ना। अरे ई बात ठीक नहीं होता डोरवा ए काका। सुन ना। हाँ। काका, सुनो ना, एक बार मन से सोचा ना, हम सब कनो दो आन आदमी छियै। हाँ, कोन बात? दऽ दहना टिकर बाबू, हमर ठीक दोस्त ठाक के रेट मन हो लगाबो गेलै, ना। दऽ दहना। ओ दोस्त के मन होतै घरारी हमरा खरीदे तऽ घरारी खरीदे रे। आँय? घरारी तो बात नहीं ना है। रे रे, दोस्त के जब पार्टी सार्टी करे के मन है तऽ दऽ दहना। हमरा नहीं बेचे के, हमरा नहीं बेचे के। भाई, हाँ? छोड़ू ना, नहीं देलकै ना काका। कहै चलू, ऐठल बुढ़वा है, चलू। एक नंबर जुआइल है, सहिए में जुआइल खच्चर है। हाँ, चलू। आन के जाय दे। चलू चलू चलू, अपना सब चलू ना। एगो बात कहब। जा। चलू। हाँ। आज साला नहीं, रात में तोर खस्सी हम पार कर देली थोड़ा देर के बाद, तो हमरो नाम नहीं हाँ, मंगरुआ चल, चोरबा। चलू। तोर खस्सी नहीं रहता, चल यार। बहिन तो बताई, गांव घर के आदमी हो गए एते जुनून। जा।